अरे बजेलियो यही ला हाँ बाबू माई तऽ मर गेला हाँ। है कि ना हाँ से तऽ जानते बारे हाँ दुख के बात रहलै है हाँ लेकिन जे भेलै हाँ बुढ़ पुरनिया रहलै है हाँ मर गेलै चल गेलै ठीके भेलै हाँ अब अपन तेरे लटपट सटपट हटा ले हाँ। है कि ना से बाद में फिर हमनी के लड़का फैका के बाद में कोनो चाल चल के दिक्कत न होए के चाही तो बोल तोहर का विचार हो विचार ये जे जते टेर टेर टेरका जमीन जते छो एहि पार ओहि पार के सबके पहिले सीधा कर पहिले सबके सीधा कर ताहिके बाद ने पटेतै आ ओहू ने तो घरवाली अल्टर बैत रहै छो एना करबै ओना करबै दीप जलमा देबै तऽ एना कर मतलब बहुते बदमाशी वाला बात बैत रहै छै एना कला बैत रहै छै कनि कहता से त छोड़ दे बात घरवाली नहीं नहीं तोरा दुनू प्राणी के कते गर्मी चलि गेल से कनि अरे औरत सब के बात छोड़ दे जनजात के बुद्धिए कितना हो ओकर बात तू छोड़ हम कहै छी से बुझ अरे आ तू से कहै छै जमीन टेढ़ हो तो ओकरा के सोझ कर हाँ। का देवाल है घर के से मिस्त्री बोला के ओकरा सोझ करवा देबही तू जेना के सोझ कर हमरा मालूम नहीं लेकिन तू कर तो तोरा भंडा पत्र करे के मन न हो भंडा पूरा करे के मन है ये तो कहले पूरा क्लियर है ना मतलब पहले सीधा कर मतलब सोच कर देखिए बाद नहीं होती कोनो चीज ना तो सोच के नहीं होते रे टेढ़ जमीन तो टेढ़ रहते ना कोनिया खेत कोनिया है रहते ना से सोच के नहीं होती नहीं रे से नहीं हुई सोच बोल के बाद ना दुनू गोरा जाय पड़तै मतलब जे रस्तनी होई ने रस्तनी से होई है ए हाँ। अभी मैं ओकरा कथी के कहले ना ठीक है बहुत है हाँ। पर सोच विचार कर ले हाँ। नहीं तो बिहार परसों वो चल जाए मालपोत में आ सब काम करा ले बोल जाए होते लेकिन राजी घर घर तुम घर में से बतवा ले बारे ना तू हाँ, तो हाँ, हमरा हाँ। बतवा ले ए, तोरा दिका नंबर थोड़ा छी तोरा दिका मुगे बात करे वाला मर्द छी हम सामने सामने देखै छो हम कतो टेरियाइत रहै छी केला ए दिक्कत हम होता जनी हमरा पर मतलब उ ओकरा मतलब सब चीज अथी, तोरा दिका नहीं ने पांच गो लोग से नहीं जाए ना था हाथे मिला ले कोनो जाने के लेके नहीं गिर जाएगा जेला का मन होई ओइ जगह फाट के चला रहे हाँ ठीक है ठीक है जनी जनी के लाइए के जाके नहीं के बुझला ने हाँ। भैया हम जेबे तू चल जाने के ले गेले बहु तो ई बांडा पत्थर जिंदगी यो में न होतो चल कोई बात नहीं कोई बात नहीं जनी चल ला माल पकने जाइ छी दुनू भाई जेबे हाँ भैया हाँ चल अइले हाँ चल ना त आब यह केना की है ने तो देखऽ पड़तै ने कहवा चलो ना कहवा अब कत माल पतने जब तोरा निकल चरका के सोधा मतलब सीधा करे के अरे बहिन जो अपना भैया के तो कह दिली बन्ना पत्थर करबै खेत का टेढ़ सोच के सबके सोच करबै आ मौगी तो हमरा बाजी न दैत है हम गाँव अब पंचायती में जाके पाँच गो लोग में जाके हम कथी बाजबै बन्ना पत्थर करे ला रोक देलै आ हम जाइ छियै ने चलै खेत ओरी हे की गुनगुनाइ चा की गुनगुनाइ चा की भेलो केला गुनगुनाइ चा होते कहाँ कुछो भेलै गे केला ना कैमरा रोल एक्शन चल ना चल ना माल पत्नी चल ना अब कहि छो हसबंडा कर त कहि लिसी ने दुआरा की अरे लागे असमंदा न होतो तोरा जे करे कहतो से कर लिए ठीक हो न होतो हसबंडा नहीं होता है ना होतै। नहीं होती ना ना। नहीं भेलै नहीं भेलै त हम झाट सकला तो हम हमहू खुशी छै आ होतै केला नहीं तोरा मौगी सिखा देलक मौगी के बात न ले हम कहने छलियै तोरा मौगी के वाला बात तोरा चल लेकिन सही बात राति में कथी कान फूटल काका कान को फूक दी हमरा रे हम तो अपने मन के राजा बारी आ जो काल्हि होतो च- होतो काल्हि च हमरा दिया लग तकने पिए छला के से दिनेश कतऽ है दिनेश कतऽ है से चलका लाइट जीवन टेरका के सोझका करब आखिरी कान फूटि देलक मौगी तऽ आब कहै मांस मंडा नहीं करबै सुखा नहीं कर मांस मंडा आज आज बंद कर मन पड़ता। न होतो तो न होतो तोरा ना। मारे के मन होता कहे मारे के मन होता मारे के मन नहीं के तू काल्हि च हमरा तू खाला नहीं पसंद आखिरी कहै छो से बोलो अखनी आस मंडा नहीं होता है न होतो हाँ कौन होना आस मंडा अभी न होते टाइम न पुगल है टाइम नहीं पुगा ले क्या तो तोरा तोरा की मतलब था तू झगड़ा करे झगड़ा रे नहीं करे के मतलब झगड़ा नहीं करे के एक मतलब तोरा घर वाली जेही कह दो से आके तू हमरा झगड़ा करे रे नहीं घर वाले के तोरा घर वाले का कह दे छी बाबू हां समझ ले हाँ, कहि जब ई उखड़ जाले ना हाँ। तो हम कोनो के न चिन्हबो नहीं चिन्हबा ना हाँ। तो हम हम नहीं डराई छी बाबा बिल्ला हम डरेबे नहीं तोरा मालूम है ना हम डरेबे नहीं करी सापे न डराए तो कथी कर लेबी कथी कर लेबे हाँ। देखा दियो कह लेबी कथी तू नहीं देखा दियो खाली छोड़ दे छी से नहीं देखा दियो तोरा से करी कह देखबो खाली हम छोड़ दे छी दुनू से प्राणी के तोरा हम ससुराल नहीं बैठा देबे फेन करा ए आ एकटा एकटा बुद्धि निकल देबो जीरो जीरो कर कैसे पठवा देब। नानू होतो कते कुछो। पावर है कि मालूम है? नानू कुछो होतो। नहीं कथी होता है? हम दिमाग लगा ले। देखो तोरा ससुराल नहीं हम तोरा बैठेलियो जिंदगी भर तो हमें नाम नहीं दिए। हाँ होता ही होता ही जो। कथी होइए देखै छौ खेत पटा गेलै आ जे टेरका छलै तकरा सुधा करऽ के तऽ तू सदा सीधा ने कथी टेरा अथी करऽ लागल तू अपना हैं जमगला कथी करऽ लागल। जो न तोरा वाला फुलवारी वाला दैये देले बोलियो। हाँ आई बाड़ी वाला हम रख ले बाड़ी, तो अपना बाड़ी में काम न करू। ई बाड़ी वाला नहीं, ये बाड़ी वाला महंगा जमीन ला, महंगा जमीन ला, से कैसे बाड़ी वाला है, बाड़ी वाला है, अब बाड़ी वाला है, अब दादा हो जा वाला है। तोरा कथी बुझाइ छौ? ओ लोग सब, ओ दादा। No, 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 no. साला खेत फाटल कहली मेहरारू न फाट देलक। कत्ता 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 तोरा जत्ता जाइ के तत्ता जा जत्ता। जा, जा। चल ध्यान तोरा ओना जा तोरा जत्ता जाइ के तत्ता जा। ध्यान हम पंचायत करबो। जत्ता जाइ के तत्ता जा। ध्यान पंचायत करबो हो। तोरा हम आज चीज कम न देखो तो गाड़ी में लागल रही। देखै छ? पीछे में गाड़ी लागल रही हम चल। हो लोग सब हो, हो लोग सब हो मार देल हो बाबू। आ एकरा हम आ एकरा एकरा हम आई जत्ता फा पूरा बाप जत्ता फा आई ससुराल एकरा हम ससुराल नहीं एकरा हम जिंदगी भर मौगी के चढ़ाएला पर साला पिटाई खाइ छी हम। हमरा साग जमीन ओकर फाट देल रहे, आज हमरा ई न देखे के पड़ै। नींद आराम कर।